हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम चंद्रकलाके मिठाइके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे बहुत टेस्टी बनै छै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम बनबै लए जा रहल छी। एतऽ लोहिया चढ़ा देने छियै गैसपर आ गैसके ताव जे छै धीमी छै। आओर एतऽ हम 1 कपके बराबर दूध पाउडर लेलियै आओर एहिमे हम आधा कपके बराबर हम दूध दऽ देबै, किएक तऽ ई दूध पाउडर जे यऽ जे चाय बनबै छियै वएहवला दूध पाउडर छियै। आ किएक तऽ हमरा पास खोआ नहि छलै, ओहि दुआरे एतऽ हम दूध पाउडरसँ खोआ बनेबै, जे बहुत ही जल्दी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। अगर खोआ अछि तऽ कोइ बात नहि, अपना अनुसार कम जादा लऽ सकै छी। अगर खोआ नहि यऽ तऽ सस्ता मिलै छै छोटका पाउडर दूधवला, तऽ वएह आनिकऽ एहि तरीकासँ बनाकऽ तैयार कऽ लेब। आओर देखियौ, एना खोआ बनिकऽ तैयार भऽ गेलै। आब एना गैसके फ्लेम छै एकदम धीमी छै। एहिमे हम 2 कप चीनी दऽ देलियै आओर 1 कप, मतलब ओकर आधा हम पानि दऽ देलियै आओर एकरा हम चाशनी बनबै लए छोड़ि देलियै। आ गैसके फ्लेम जे छै तऽ धीमिए रहतै। आओर एतऽ हम 1 कलछुलके बराबर घी लऽ लेलियै। घी या रिफाइन जे इच्छा यऽ, लेकिन घी रहै छै तऽ बहुत टेस्टी बनै छै। अपना अनुसार जाहिमे इच्छा यऽ बना सकै छी। एतऽ हम 1 कपके बराबर मैदा लऽ लेलियै आओर आधा कप गेहूँ आटा। एकरा हम मिक्स कऽ कऽ बनेबै। सिर्फ मैदोके बना सकै छी या सिर्फ गेहूँ आटाके बना सकै छी, या आधा आधा, आधा गेहूँ आटा आधा मैदो लऽ कऽ बना सकै छी, किएक तऽ कतेक आदमी मैदा नहि खाइ छथिन, तऽ गेहूँ आटाके बहुत टेस्टी बनै छै। आओर एकरा हम 3 से 4 मिनट तक बढ़िआँ जकाँ मिक्स करबै। एहिमे 1 चुटकीके बराबर हम खायवला सोडा दऽ देलियै। आओर देखियौ, एहिमे तब तक मिक्स करबै जब तक मुट्ठी नहि बन्धा जाय। जतेक मिक्स रहै छै, मसलल रहै छै, ओतेक खास्ता बढ़िआँ बनि कऽ तैयार होइ छै। आओर एहिमे ऊपरसँ हल्का हल्का पानिके छींटा दऽ कऽ एकरा हम डो तैयार कऽ लेबै। रोटीके लेल जे गेहूँ आटावला डो तैयार करै छियै, ओहिसँ हल्का कड़ा रखबै। आओर देखियौ, बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर दोस्तो, बहुत कम समयमे। आओर एकरा डो तैयार भऽ गेलै। आब एकरा हम 4 से 5 मिनटके लेल एकरा ढाँकि कऽ छोड़ि देबै। तब तक एना हम चाशनीके देख लै छियै। देखियौ, चाशनी अखन नहि भेलै, आओर कनि देरी छै। तब तक एना खोआ ठण्डा भऽ गेलै, दूध पाउडरसँ जे बनौने रहियै, किएक तऽ खोआ रहै छै तऽ जल्दी बनि जाइ छै। हमरा बनबऽ पड़लै दूध पाउडरसँ। आ एकरा हाथसँ मसैल देलियै। आओर देखियौ, एहिमे हम चीनीके पाउडर या चीनी नहि देलियै। अगर मीठा पसन्द यऽ तऽ दऽ सकै छी या ड्राइ फ्रूट्स, काजुओ बादाम दऽ सकै छियै। हम एतऽ बना रहल छी। देखियौ, चाशनी, चाशनी एकदम तैयार भऽ गेलै। हल चिपचिपा आबि गेलै हाथमे। एकरा हमरा तारके चाशनी नहि बनबैके छै। गैस ऑफ कऽ देलियै। अखन हम छोड़ि देलियै चाशनीके चूल्हेपर। आब देखियौ, लगभग 5 मिनट भऽ गेलै, 5 से 6 मिनट। आब एकरा हम फेरो हाथसँ मसैल लेबै। आओर दोस्तो, एहि चन्द्रकलामे हम ने इलायची पाउडरके यूज केलहुँ, ने कोइ काजू बादामके, ने केसरके, ने कलरके, कोइ चीजके यूज नहि केलियै। बस हम एकदम बहुत सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। अगर मैदा नहि यऽ तऽ गेहूँ आटा तऽ सबके घरमे रहै छै। गेहूँ आटासँ बहुत ही बढ़िआँ रिफाइन तेल दऽ कऽ बना सकै छी। बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर सबके पसन्द अबै छै। आओर एकरा हम बिना परथनेसँ बेल लेलियै। जतेक हम डो तैयार कयने रहियै, ओकरा हम दू भागमे कऽ कऽ बड़का रोटी जकाँ बना लेलियै। आओर एकरा हम छोटका गिलाससँ काटि लेबै। चाहे बड़का गिलास यऽ या जेना पूरी बनबै छियै तेना छोट छोट पूरियो जकाँ बेल सकै छी, लेकिन एतऽ हमरा छोट छोट बनबैके छलै, ओहि दुआरे हम छोटका गिलाससँ काटि लेलियै। आओर दोस्तों, लास्ट तक बनल रहब आओर लाइक जरूर करब। दोस्तों, लाइक करना नहीं भूलब। और चैनल के अगर सब्सक्राइब नहीं केने छी दोस्तों, तो चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब। हम एतऽ बहुत सिंपल और आसान तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। आब हम छोटका छोटका जे पूरी जे कटने रहियै, ओहिपर हम हल्का खोआ दऽ देलियै आओर ऊपरसँ दोसर जे छै ओहो दऽ देबै आओर चारो ओरसँ हाथसँ बढ़िआँ जकाँ दबा देबै, किएक तऽ जेना पिरुकिया गुहै छियै तेना गुहि लेबै। सभके होइ छनि गुहल, लेकिन हम दोस्तो ई पहिलुक बेर बना रहल छी, लेकिन पहिलुके बेरमे बहुत परफेक्ट, बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ गेलै, बिना ड्राइ फ्रूट्सके, बिना केसर, बिना कलरके। आओर हम खोआमे चीनी नहि देलियै। अगर इच्छा यए तऽ दऽ सकै छियै। आओर देखियौ, एना कऽ हम गुहि लेबै। हमरा तऽ गुहल नहि होइ छलै, तैयो हम बहुत कोशिश केलियै, तैयो ठीक ठाक एकर डिजाइन बनलै। आओर एतऽ बहुत छोट छोट हम बनेलियै एतऽ चंद्रकलाके मिठाइ। देखियौ, आओर दोस्तो अगर इच्छा हैत तऽ शेयरो कऽ देबै। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, पर्व त्योहारमे बनबे करै छै, लेकिन जब खाइके मोन यऽ तब एकरा बना कऽ खा सकै छी, बहुत सिम्पल तरीकासँ, गेहूँ आटासँ। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम एगो बनेलियै, आओर एगो जे छै दोसर जे हम भरलियै तऽ ओ चकलेपर हम रहऽ देलियै, आओर चकलेपर दऽ कऽ एकरा हम घुमा घुमा कऽ धीरे धीरे हम बना लेलियै। बढ़िआँ डिजाइन नहि बनल छै, बस बहुत सिम्पल बनल छै, लेकिन खाइमे डिजाइन जे होइ, सिम्पलो बना सकै छी, बिना डिजाइनोके बनै छै, लेकिन खाइमे बहुत टेस्टी होइ छै आओर बहुत कम समयमे ई चन्द्रकला बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, आओर बच्चा नमहर सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एनाहिए कऽ कऽ हम सब चन्द्रकलाके बना कऽ तैयार कऽ लेलियै। देखियौ, ढाँकि देने रहियै जाहिसँ कि हवा लगतै तऽ सुखतै नहि आओर बढ़िआँ बढ़िआँ फूलल फूलल निकलतै। आओर एना चाशनीके उतारि लेलियै। चाशनी एखन हल्का गरम छै। आओर एना हम कड़ाहीमे हम तेल लेने रहियै, एतऽ हम रिफाइन तेलमे छानि रहल छी, घिओमे छनेबे करै छै। आओर एतऽ हम 2 गो 3 गो दऽ देलियै। आओर गैसके जे ताव छै एकदम धीमी रखै छै, ज्यादा हीट तेलमे नहि दैके छै। चन्द्रकलाके हल्का गरम भऽ जेतै तबे तेलमे दऽ दैके छै, तेल या घीमे। आओर दोस्तो, चन्द्रकला बना कऽ एकरा स्टोरो कऽ कऽ 10सँ 15 दिन तक आरामसँ राखि सकै छी। बहुत टेस्टी आओर सबके बहुत पसन्दीदा आ बहुत सिम्पल तरीकासँ दोस्तो हम बना कऽ देखेलहुँ। अगर नहि बनेने छी तऽ एक बेर हमरा तरीकासँ जरूर बनाउ, बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आ बहुत कम समयमे। आओर देखियौ, कते नीक फूलल फूलल बनि कऽ तैयार भऽ गेलै। सब कोइ बनबै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै, पर्व त्योहारमे बनबे करै छै, लेकिन एक बेर हमरा तरीकासँ बनाउ, जब मन तब बना कऽ खा सकै छी। अगर खोआ नहि यऽ तऽ दूध पाउडरसँ अगर खोआ भरि कऽ, चाहे एहिमे सूजी, लेकिन बढ़िआँ नहि होइ छै एहिमे, तऽ खोए भरि कऽ बनै छै, बहुत टेस्टी बनै छै। किएक तऽ सस्ता दै छै, कोइ भी कम्पनीके दूध पाउडर लऽ कऽ एकरा बना सकै छी, किएक तऽ दोकानमे सभ जगह मिलै छै। एनाहिए कऽ कऽ हम 2-3 बैचमे एकरा हम तलि लेबै आओर चाशनीमे दऽ कऽ निकालि लेबै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम सभ हम चन्द्रकला बना कऽ तैयार कऽ लेलहुँ। आओर चाशनीमे हम लगभग 10 सेकेण्ड तक छोड़लियै, 10 सेकेण्डसँ ज्यादा नहि। बस एनाहिए कऽ कऽ चन्द्रकला बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तो, अपने खाउ, सबके खियाउ, बहुत टेस्टी बनै छै। आओर देखियौ, कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, आओर दोस्तो, लाइक शेयर कमेंट जरूर करब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।